किया यौ पटना ये की छै से? मैथिलानी पटना जेबै की? अधिकार सुनै छियै कोन जे अधिकार यौ? 4 कोन दिसंबर अधिकार के नहि मिलल पटना अपना जाइ सबके? छथिन कोन मैथिल स्पेशल लोकनि, अधिकार अपना सबके राखल मगही मगही सरकार सरकार जे छिनबाक लेल मैथिल लोकनि अधिकार सब जा रहल छिनबाक छै। लेल। धू ये अहाँ अरे अहाँ नहि नहि कहि पता सकै छियै की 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 अधिकार छै हमरा सबके? हे रौ अपन बा मैथिलीके की अधिकार अहाँ हड़पना छै मगही की सरकार? कही अरे हमरा धू नहि मालूम छै तऽ अहाँ नहि कहि सकै छियै की? अहाँ तऽ कहू, मैथिल हमरा मालूम हेतै तब ने हम नाम अपन पर सखी सहेली दोस्त बहिन के कलंक छी। भाय बहिन के समझेबै जाकऽ की मैथिल से अपन भऽ ई कऽ अधिकार छै और अपन ई अधिकार जे छै मगही अधिकारके सरकार बारेमे हड़पना अहाँके छै, नहि पता नहि यऽ। दए रहल छै। ओहिके लिए तऽ फेर सब जुड़ि कऽ लड़ाइ करबै मगही ने। की की सरकार अहाँ जे 5 छै आदमी अपना जाकऽ हल्ला कए सबके लेबै तऽ भए कतेक जायत। अधिकार जा तक जा धरि सब मारने मैथिल छै नहि जेबै ता तक केना हैत? आ मैथिल सब कहू। मैथिल केना जायत? जा तक सब मैथिल अहाँ बिहारमे बतेबै नहि सबसँ घरमे जाकऽ ज्यादा सब किछु। टैक्स पेयर ताहि दुआरे हमरा करैवला कहू इंसान ई की अधिकार मैथिल मानै छै? लोकनि छै। आ विकासके नाम पर की मिलैया बाबाजीके? आब छोड़ू की कही ओतेक नहि। सहरसा के ओवरब्रिज के अहाँ तखन नाम लए सुनू कऽ तऽ की कही, हमरा आँखिमे तऽ नोर आबि गेल। अहाँ जे अधिकार नाम लेलियै ओ सहरसा छै फ्लाईओवर के, सहरसा के ओहि जे नाम हमरा अपना आँखिमे नोर सबके आबि गेल। एक की कही, अलग एक दिन हम जाम मे जे फसलहुँ सहरसामे, राज्य बनतै, हमरा 2 घंटा जे छै लागि मिथिला गेल जाम राज्य से निकलैमे। कहू बनतै। हमरा मिथिला हॉस्पिटल राज्य जेबाक बहुत बनलासँ जरूरी रहै, अपना लेकिन ओहिठमा सबके कोनो मजबूरी कोनो विकास इमरजेंसी नहि सुनल जाइ छै। मगही चूँकि से ओतऽ तऽ कोनो उपाये मगही नहि से छै यौ। मगध से फ्लाईओवर बनतै तबे कोनो उपाय हेतै। ज्यादा की हेतै। कही, बात तऽ अहाँ सही कहै छियै। सहरसामे जे छै चूँकि ओवरब्रिज बनना चाही। सहरसा आइ या के पूरा डेट मिथिलामे एहन आइ तरहके के विकास डेट में कार्य होना चाही जाहिसँ अपन बिहार मैथिलके में सबसे मैथिल लोकनिके ज्यादा मैथिल समाजके पलायन आ मैथिल जते सब मिथिलाके करै अन्दर छै। रहै वाला लोकनिक छै देश लोक छै विदेश सबके में एहिसँ फायदा होबाक मुंबई हर काम होना दिल्ली चाही। ई में बात तऽ सही छै जे मगधके सबसे अपेक्षामे ज्यादा मिथिला अखन पलायन बहुत पिछड़ल छै। मैथिल आ करै जा छै। तक सही बात छै, जा आ तक अपन सबसे राज्य नहि ज्यादा मिलतै, अपन अधिकार मैथिल नहि मिलतै, ता तक कमा विकास कऽ नहि हेतै। अपन यौ ई बात घर तऽ सही कहै पैसा हमरे भेजै घरसँ छै, 5 टा जाहिसँ हमर भैयारी छै सरकारके मुम्बईमे कमाइ रेवेन्यू छै। बात तऽ आबै सही कहै छै, छियै, सबसँ टैक्स ज्यादा पलायन आबै भी छै, मिथिलेसँ होइ अपन छै। तऽ कमाइ ई के चीजके तऽ बात टैक्स सही दै कहलियै, अपन छै। अधिकार लए लड़ऽ पड़तै। सही कहलियै। आ सबसे हमरा ज्यादा अहाँ समझा टैक्स देलियै, लेकिन पेयर हमहूँ जे छै 5 मैथिल आदमीके सब समझायब। छै। हम जाइ छी सबके कहबै 4 तारीखके जे छै पटना जाइ लए, टैक्स अपन से ही अधिकारके लिए लड़ाइ विकास लड़ै होइ लए। छै। जा तक मैथिल सब जागतै नहि आ ता तक सबसे मगही ज्यादा सरकार अपन टैक्स अधिकार दै देतै वला नहि। बात सही मैथिल कहलियै। छै आ की ओ कहलियै जाय मिथिला पैसाके जय यूज मिथिला की जे कहलियौ छै दिन राति तऽ जाम रहै मगधमे छी। मगही अपन सरकार जे छै मगध अपन मिथिलाके नाम मगध शर्म छै जोरसँ के कहियौ जय राजा मिथिला जे जय छै जानकी। तऽ एक बेर जे छै अपना सब चलू श्री अभियान करै नीतीश छियै जे सबके कुमार कहै छियै जे 4 तारीखके ओ पटना चलू करै छै। आ अपन अधिकारके लिए ई लड़बै गलत मगही छै ने सरकारसँ। यौ। जय मिथिला। आइ देखियौ जतऽ फ्लाईओवरके जरूरत छै अपन मिथिलामे, ओतऽ फ्लाईओवर नहि मिल बनि रहल छै। सहरसामे फ्लाईओवरके जरूरत छै, ओहिठमा बार बार उद्घाटन भऽ जाइ छै आ नहि बनि पाबै छै। लेकिन वएह मगधमे देखियौ फ्लाईओवरके ऊपर फ्लाईओवर, फ्लाईओवरके नीचा फ्लाईओवर, मतलब लैट्रिनो जेतै तऽ फ्लाईओवर से जेतै। कहियौ ई गलत बात छै ने यौ? सहरसामे आइ कहू फ्लाईओवर बनतै तऽ कतेक लोकके एहिसँ फायदा हेतै? कतेक जाम लागै छै सहरसामे, ई रोडसँ छुपल यऽ नहि ने छुपल छै। आब कहू कोनो गलत कहै छी तऽ जेबै ने 4 तारीखके पटना अपन अधिकारके लड़ाइ करै लए? अपन अधिकार लए लड़बै तबे अधिकार मिलत। तऽ सुनै जाउ, अहाँके जतेक दोस्त महिम यऽ सबके कहियौ 4 तारीखके पटना जाइ लए आ अपन अधिकारके लिए लड़ै लए। अपन मिथिला राज्यके निर्माण तखने हेतै जब सब मिल कऽ लड़बै। तऽ एक बेर कहियौ तऽ जय मिथिला। हे यौ मित्रगण सब, हे यौ हे यौ, की करै छी अहाँ सब यौ? कनी हमरा दिस ध्यान दियौ एक बेर। हाँ हाँ अरे विशेष हाँ छै ने, की बात पटना छै? जेनाइए छै पटना ने जायके बारेमे जानकारी पटना छै ने? की किछु ई विशेष कही तारीखके चलना छै पटना ने, कहै वला वएह गप कहै छै। छी। सब मैथिल लोकनिके जेनाइ छै, सब मैथिल जेतै। अपन जे छै एकटा झोरामे जे छै ने लए लेबै चूड़ा मुरही, वएह फाँकैत चलि जेबै, कोनो दिक्कत नहि छै। विशेष हेतै तऽ एकटा दही लए लेबै, चूड़ा रहतै, दही चूड़ा चलतै आ ओही पर जे छै लड़ाइ लड़बै अपन मैथिल समाजके लेल, अपन मिथिलाके लेल आ मगही सरकारसँ जे छै अपन अधिकार लेबै। ई बात जे छै हम बहुत आदमी कहि देलियै यऽ, अहाँ टेंशन नहि लिअ, अपन अधिकार लड़बै लड़बै लड़बै। जय मिथिला जय जानकी, जय मिथिला जय जानकी। से सब तऽ ठीक छै यौ, लेकिन पटना जेबै कोना यौ? पैसा तऽ छै नहि। बस वाला तऽ 400 टका भाड़ा लै छै सहरसा से पटना के। जेबै कोना पटना यौ? रातिमे ओहिसँ जेबै आरामसँ जनरल बोगीमे बैठबै आ चूड़ा तऽ लेने रहबै झोरामे, चूड़ा फाँकैत फाँकैत भरि रातिमे भोरे भोर पटना पहुँच जेबै। जनहितमे टिकट टिकट थोड़े ने लेबै, टीटी भाई एतै तऽ संग बात कए लेबै ने कि अपन सब अपना सब जा रहल छै अपन मिथिलाके लड़ाइ लड़ै लए, अपन अधिकारके लिए, जाहिसँ अपन मिथिला समृद्ध हुए। तऽ टीटी जे छै भैया समझि जेतै, एहिमे दिक्कत की छै? प्लानिंग की छै, सोचने की छै, जनहित से जेनाइ छै। ठीक छै, सबके कहि देबै। हम जाइ छी आब तैयारी करै लए पटनाके।